जल पर जल पानी जल ले एक गिलास में कथी ई कोनो नया मिठाई अनला है अमृति। ओहो पानी पुरना 1990 वाला भोज छुई भाई। मिठाई तो बुझल तोरा कोन मिठाई छै? गौरव छेना टोस्ट। छेना टोस्ट। छेना पायल। छेना टोस्ट नहीं नहीं लाल छै। लाले रहत अमृति के तऽ कारी होइ छै यौ। नोत खाय आबे तऽ भरि पेट खाइयौ, घरवैया के पाइ नहि बर्बाद करू, तऽ गर्मी जे कसरा खराब भऽ जेतै। रंग बिरंग के मिठाई मांगे लगे ब्राह्मण भोजन हेतै। ई मिठाई अहाँके बहुत दिन के बाद भोज में हाथ लागल है, तऽ कहियो लागल लेकिन एक आध बेर लागल है। ओहिमे एकटा के एहि बेर दूटा भेट गेल ने, दोबारो मे चलि गेलै। मनीष के यौ, मनीष के हाथ तीने रहतै भाईजी। ए दियौ ने दूटा। मनीष कहाँ के ना बे समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आ जेनाकि पिछला व्लॉग में देखने हेबै, कहने रही भोज के सीजन आबि गेलै, तऽ आइ मूड़न के भोज छै दू ठाम, लेकिन जा तऽ सकै छी एके ठाम। तऽ चलू देखबै छी भोज। क्यों ई अहाँके बीजेपी के बड़का उपलब्धि छै, नया जे सी एम बनलखिन हेँ, तऽ लाइन रहबे नहि करै छै। खैर अखन भोज पर ध्यान देल जाय। चलल जाय। अहाँके नोते वाला लोक सब छै। ई अहाँके गाम के रास्ता बकरी तकरी रास्ते पर भेटल। आ लोक सब जा रहल छै। बियाह दान हाँ माटि मंगल बड़ी टाइट लगन छै एखन। ऐसे रास्ता पूरा छै। अहाँ सब अगर रहितो भयंकर बेवफा छी, अहाँ सब रोका के भागि गेलहुँ, मामो भागि गेल। तऽ उत्कर्ष हमरा संग देलक ताहि दुआरे, अहाँ सब तऽ भागि गेलहुँ। गामक लोक आब कहै विकलांग मनीष वाला दरी तरी खत्म भऽ गेलै से सोची ने पहिले। एकटा हमर अपील है, अनुरोध है जे अगर एक दिन में दूटा भोज होइया, जेना आइ दूटा मूड़न के छै, तऽ हमरा सबके बहुत तकलीफ भऽ रहल है जे एकटा भोज छुटि गेलै, तऽ अहाँ सब भोज उठा लिअ, अगिला दिन कऽ दियौ, जे हमरा सबके कम से कम की भाई दुख छौ कि नहि बात के? आँय यौ उत्कर्ष, एहि बात मनीष, एहि बात के तकलीफ है कि नहि भोज छुटि गेल? ए उत्कर्ष अछि कि नहि? एगो भोज तऽ छुटि गेलै सबके, तऽ अहाँ सब 5टा छूटल 27 के। अगर अहाँ सब देखै छी, देखते हैं हमर गौआँ छी, भोज उठा लिअ अहाँ सब, लगातार कऽ दियौ दिन राति दिन राति एना कऽ कऽ। बहुत तकलीफ भऽ रहल है कका बेचारा, लेकिन दूटा आइ छै ने तऽ एकटा छुटि जायत ने। बहुत तकलीफ भऽ रहल है हमरा। नहि तकलीफ अहूँके होइत हैत, लेकिन अहाँ व्यक्त नहि कऽ रहल। अहाँ तऽ 500 रुपया चाही जे लिफाफमे भेटै, अहाँ अपन नियम अलग रखने छी। जे सब देखै छी भाई हे, ई कोनो गाँवसँ देख रहल छी, ई काज करू, ई सबसँ बढ़िआँ सुविधा छै। एते बैसल रहियो तऽ कुर्सी घुमा देलियै भाई रे। ई सहलियत पहिल बेर भेलौ जे बैसल रहियै कुर्सी घुमा देली। एकदम सही कुर्सी भेटल है, देखै छियै पूरा भारत देश एके ठाम छै। राजू कतऽ गेलो रे भाई? सब छोट खेल के कुर्सी पर पंखा सेहो लागल छौ भाई रे। अपना सब मस्त जगह पर छै, गर्मी से बचे के सेहो उपाय छौ। आ भाई भेटलो टाका देल वाला छै, देखी ने पूरा सियल छौ। बढ़िया क्वालिटी। हाँ पत्ता सब आई भोज क्वालिटी ठीक है। क्या बनलियै यार? कहलखिन अथी आले एहि दुआरे कि एहि लए जे काल्हि फेर नोत हाथ लागे। गिलासे खत्म भऽ गेल यौ। दूटा के रे लान एकटा बच्चा वाला आदत एखन तक नहि छुटल। राखि दू दूटा हमरा अपने दऽ देतै, बच्चा सब हेतै सब। एकटा में की करबै? रसगुल्ला टॉस करबै? वीडियो दुआरे नहि बजलकै। आबि गेल, आबि गेल। लाउ लाउ बाउ लाउ, एकेटा हमरा दिअ। टेबुल के अहाँ सेटिंग देखियौ कते बढ़िया छै, आराम छै। देखियौ भैया कते आराम छै, देखियौ पूरा आराम छै एकदम। पैसे में ओ अखन अतरी मजबूत केने रहू के नहीं खायल है तऽ 500 रुपया पन्नी में लऽ जाउ। हाँ हाँ, ओ पियरका पन्नी लऽ कऽ जाहिमे जनउ सुपारी भेटै छै, 500 लऽ जाउ। यौ शानदार छै। पनीर देखी ने भाई, पूरा उजरे छौ अखन। मिक्स भेज भेल ने? आ बम्बई में तऽ भाजी कहि देतौ एकदम गजब के। तू अपन में देखी ने, हमर क्या देखी रे पर चट्टा हमर पत्ता चुहैया। पनीर है ने? पनीर बटर मसाला। ए, सब एके रंग होइ छै यौ। होटल में 14 रंग के नाम साइड दे। हमरा अथी कम देब, तरी जे देब से कनिक के दऽ दिअ, लेकिन तरी कम देब बस। चल ने पहिले इनका पहिले भोज पर ध्यान दे ने, खा ले भरि पेट तक नहाइत रहिए। ई वाला कंटेंट देख कऽ इहो पर एकटा जे छै अहाँके तुरंत कॉपी मारतै आ सेम वएह नेचरमे छै बसतै, किछु ने किछु बजतै ने जलनशील आदमी सब। ले आब पूरिएटा रहि गेलै। मूड़न के भोज के ई आइटम फिक्स छै अहाँके। भारत में कोनो कोना में चलि जाउ, नहि भारत में नहि, मिथिला में ई फिक्स छै। भऽ गेलै, भऽ गेलै, जा जा जा, उम्हर दहक। भऽ गेल। मूड़न के ई अहाँके फिक्स मेन्यू है। कतहु जेबै, भऽ सकैए पनीर दू रंग के नहि रहै, लेकिन तिल के अचार। स्टार्टिंग नहि, मूड़न में तिलक अचार पकले छी। हे, तोरा बेटा दूएटा, सबके दूएटा के भेटलै। दियौ नवेद दही भाई। पापड़। दै छियै सब चीज, दियौ नवेद। भैया, पापड़ एलो भाई, एकदम तऽ चाउरो बनल हेतै अथी भात कहै छै। जहाँ ने पापड़ हेतै, बुझि जइयौ। आबे दही ने तहन ने शुरू करू। बस आनन्द छै, अमृत छै सब। ओ एखन अहूँ सबके मूड़नके भोज हाथ लागैत हैत। दिल्ली बम्बईमे हैत तऽ नहि लागत, गाममे पहुँच जाउ, केकरो ने केकरो केस छिलेतै, नोत हैत। बेसी नहि खाउ, बुझलियै? एखन भात तात सब बाकी है। जिम कंप्लीट भऽ गेलै, आबि जायब। अबै छै। देखै छी, दुनू अपन जोड़ीदार ठीक छै, घीच रहल है। पूरी बच्चा लगेलियै। हे, एगो दऽ दियौ। अरे, मोन लागै छै, दऽ दियौ रे। तो काना लागत। हाँ, दियौ। हाँ, पूरा प्लेट दऽ देलकै हाथमे। राजू के दियौ दूटा। राजू भाईजी के चिन्है छियै ने? काका है, दियौ। देलको कि नहि एकोटा? फोटोग्राफी भरल छै यौ। उत्कर्ष, नीकसँ पहुँच दियौ। हमर सबके पीठे रह दियौ भाई, आगाँ बढ़ू। नहि। दियौ तऽ दूटा दऽ दियौ। बौआ, पनीर दियौ तऽ। बम के दऽ दियौ। अरे, एक करोड़ दियौ, जायत बाबा मारे बम बम। दियौ, 1 करोड़ जायत। हाँ, ठीक है भाई। मोट छै भाई। हाँ, भऽ गेल। रह दियौ फेर। कहै छै झोर मोट छै। हाँ, बाहर निकाल दो पूरा और थोड़ा थोड़ा डालो ना, थोड़ा डालो। भर दो फेर। भर दो थोड़ा। बस। हिंदी बाजे वाला बारिश में ताकैत रहै छै, डिबिया लगै छै, कखन हिंदी बाजे तऽ कहबै जे मैं कर दूंगा, मैं कर दूंगा। कर दूंगा तो करबै ये। मेरे को ना चाहिए। कतऽ कहलियै बा? ए, करू छी, करू छी, हमरा आबि करू गेलौ। कहबै। आबि गेलौ, आबि गेलौ भाइ। भाते के इंतजार छलै ने। जीरा राइस है, ठीक? जीरा राइस है ने? बस, भात में कनि जीरा छीट दियौ। जीरा राइस भऽ गेल। बम बम के दियौ भाई, जाइत कऽ। हाफ करत। जाते के नहि छै। दियौ, दियौ, दियौ। चलो, 2 करोड़। एखन जिम छोड़। नहीं, नहीं, भाई। जिम छोड़। नहीं, नहीं, छी एखन। पूरी नहीं खेलना, खाओ। हाँ, बस हमरा क्या करो देख, बस दियौ। नहि दियौ, हमरा नहि दियौ। तड़का हमहूँ नहि लेब। हाँ। ई सब दालि लेबै ने यौ? आइया, ई ले तो दालि। आँखिके रोशनी तेज करै लए। नहि, दालि तऽ दिमाग तेज होइ छै खाना। रहै छै। एहिमे की प्रोटीन भेटल? भैये गेलै प्रोटीन। आना रहै छै। तऽ देखियौ ने काका कहला। कथी कहै देखबै? जल ले, जल, पानी, पानी। एकटा एलै जल, एकटा आबै छै पानी। एक गिलास में कथी लग पानी? एक गिलास में देबै तऽ पूरा खत्म भऽ जायत। सर, आगे जे जल लेब, कते बिकेल जुआयल छै। ई कोनो नया मिठाई अनला है, अमृति। ओहो। पानी। पुरना 1990 वाला भोज छै भाई। रस वाला कथी कहै छी? हैं? रस वाला कथी कहै छी? केना रसमलाई? नहि नहि, अरे खुआ जे के अंदर में रहै छेना छै। पायस। हे। ए, ओ चंद्रकला। चंद्रकला। नहि नहि नहि, हम नहि खाइ। भैया, नहीं, एगो खेबी टा ने बुझबी। दियौ एकटा, खेबै तहन बुझबै। देखियौ, ई अमृति देखियौ केहन छै। कते आदमी एहने ओझरायल रहत, जेहन ई अमृति ओझरायल है, कते आदमी एहने ओझरायल रहत। लोक सब पूरा एहने ओझरायल। हमर दियादमे सेहो दू चारि आदमी है आ गाममे तऽ बहुते छै। हुनका से की करै छै हम तऽ बुझल है। हम सब ओझराए नहि छी, ओझरा दै छी। नहि नहि, एकटा लाले रहथिन। अमृति के तऽ कारी होइ छै यौ। बढ़िया तरल ऐसे कहै छै। तरल, हाँ, से भेलै। लेकिन ई कहै छै, राजू के सेहो देबै एकटा। राजू के भाई, अमृति खो, रसगुल्ला गुलाब सब भोज में। इएह सब बात छै, बुझलियै? दू दू जगह से आबि गेलै। एगो खाइ ने राजू रे, आगरा के बुझी बच्चा छै। कहै छै हम अमृति खाइ छी। रसगुल्ला गुलाब नहि खो, इएह खा लिया। मिठाई तो बुझल तोरा, कोन मिठाई छै? गौरव। हैं? छेना टोस्ट। छेना टोस्ट। छेना पायस। छेना टोस्ट, क्रीम चॉप, छेना टोस्ट, एकर नाम अलग अलग होइ छै। चीज एके छै सबटा। जा, बम्बई नहि लेला। रे, केने ली रे? लऽ ले भाई रे, लऽ ले, लऽ ले। रिक्वेस्ट करै छी। रिक्वेस्ट करै छियौ रे, आवेश करै छियौ। तब अहाँके मिठाई एखने से नहि खाय, डायबिटीज के जहिया होतै नहिए खेबै, अखन खा ले। देखियौ। रिपीटो करबी रौ। अरे ला ना तऽ रिपीट करबी तऽ एकटा और ला। एहिठाम लोग दऽ देब बस खो ने भाई। नहीं नहीं एक जगह बम के दियो अहाँके खो। ए ई मिठाई अहाँके बहुत दिन के बाद भोज में हाथ लागल है, तऽ कहियो लागल लेकिन एक आध बेर लागल है। ओहिमे एकटा के एहि बेर दूटा भेट गेल ने, दोबारो मे चलि गेलै। नहि नहि नहीं राकेश खा के एकटा और देबै अहाँके। एक नंबर मिठाई। देखियौ नोत के आबै छै तऽ खूब खइयौ, घरवैयाके पाइ लागल रहै छै, गर्मी जे खराब भऽ जेतै फेका जेतै, नहि होइया खायल तऽ नोत खाय नहि आउ। नोत खाय आबै तऽ भरि पेट खइयौ, घरवैयाके पाइ नहि बर्बाद करू, तऽ गर्मी जे कसरा खराब भऽ जेतै। रंग बिरंग के मिठाई मांगे लगे ब्राह्मण भोजन हेतै, आ एहन ब्राह्मण सब चलानी ब्राह्मण सब खाए नहि रहल छै। हे जे हाथ उठा क्रीम चॉप छोड़ि देली बतो भाई। अरे हम एकटा और जोड़ा देखेबही? नहीं खेबै। दऽ दियौ एकटा और दऽ दियौ। ओके दियौ, हे ओकर लिअ ने। बाकी मिठाई जे आगा में से खाओ, बाकी मिठाई बाद में देखल जेतै। आब अहाँके लालमोहन है, एहि लए कहै छै लोक क्रीमे चॉप लऽ लिअ। मनीष के दियौ एक जोड़ा, हाँ गौरवो के एक जोड़ा, आ जे हाथ में बारह एकरा बेसी है। हमरा में एकटा दऽ दियौ, एकटा नहीं मांगे तो एकटा दियो, मांगे तो चारिटा दियो, लेकिन दियो। राजा टोल के लोग सबके और देबै उम्हर आगा बढ़ि कऽ, सब खूब खाइ छै नागेंद्र सब। मेन मिठाई लऽ कऽ मेन आदमी एलखिन भाई एम्हर। ए, मनीष के यौ, मनीष के हाथ तीने रहतै भाईजी। ए दियौ ने दूटा, मनीष कहाँ के ना बे। लेट कहलक है जे बार बार लेब। हमरा में एकरे से नहीं। दूटा दऽ दूटा। हम सब उजरा नहीं खाइ छी, क्रीमे वाला खेलहुँ कर करा के पूछि लियौ। एकेटा लऽ लिअ। नहीं उजरा नहीं ले, टेस्ट कऽ लिअ। ई मीट बड मीठ छै, तकर कम मीठ नहीं नीक लगतै। क्या गिनती छै, केना अहाँके परीक्षा में पास भऽ गेलियौ? नहि नहि दियै, छूटि जायत। एलै दूटा अब जाइते छथिन, आब राखि देथिन बाल्टी। हमरा भऽ गेलै। हम ओहि कात दियौ। दूटा लेबै अहाँ की नहि दियौ, नहि दियौ। एकटा लेबै तऽ अहाँ की देबै? एकटा लेबै तऽ की देबै? आ राजू के अहाँके सेहो देबऽ पड़त भैया। नहीं नहीं राजू के अहाँके सेहो देबऽ पड़त। देखियौ मनीष के ग्रामीण से नहीं लेबी तऽ इंजीनियर बुझाइ छथिन। चाचा जी लऽ ले एकटा, एकटा अहूँ लऽ लियौ। हे पिंटू भैया यौ, चच्चो के दियौ, एकटा गौरवो के दियौ, एकटा के दऽ दियौ, कोनो कोन में चलि जेतै। एकटा चच्चो के दियौ। ओ कहै छै हाँ हाँ हाँ। आग्रह करी ने रे, पानि नहि गंगा दियौ, देखब बम में पानि नहि गंगा। आग्रह करी ने, आग्रह। एकटा भाईजी के दियौ। दऽ एकटा लियौ ने चाचा, एकटा लऽ लियौ, लऽ लिअ एकटा दऽ दियौ। अच्छा हुए देख ले चाहिए हमरा। ए हमने नहीं होते क्या हुआ पतझड़ में। ए चाहिए तो प्रणब के दही अपने मुझे छोड़ दो भाई, किसी को नहीं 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 लेबो कोटा। ए एकटा पर नहि दोसर के दिए। कथी है कथी है यो? कोई घर लऽ जाउ। कोई यार कोई भऽ गेल ओकरा, भऽ गेल। ए रसगुल्ला दऽ देलियै चच्चा के, चच्चा के राजू जाके, राजू के, राजू धक, राजू धक, राजू के जल्दी यार बाटी उड़ा देलकी। कथी है? रसगुल्ला खाइ ले। मिले रसगुल्ला में यो राजू के आगे दियो दूटा, राजू के, राजू के दूटा। प्रणब भैया कैमरा में देखियौ। हे राजू के नहीं देली? राजू के आगे दूटा। जो दूटा दऽ दियौ ओकरा। ओ कहाँ देली? दूटा दही ओकरा, ओकरा बेसी एकटा और धक ने। कतऽ हम देबही? हम लेबै। कतऽ देबही खीर? ए कटोरी ला दे। अरे हम ले दुनू साइड से आबि गेलै। बस जाओ जाओ, बहुत भऽ गेलै। दही आबि गेल, आब अंत दही मतलब लास्ट। जगह नहीं है लेकिन आब दही के। कोनो बात नहीं, दही दियो दही। बिना से मोम भए गेल। मनीष बिना दही के नहीं रह सकैया, मनीष के चाहबे करी। अंकित भाई बरियाती जाइके रहै कत दिन दही खाय। हाँ बताओ। उठो उठो, भऽ गेल छै। ओवरफ्लो भऽ गेलै यौ। भऽ गेल छै, उठू। राजू खाइ, रुक जाओ। राजू, खा ले भाई। पानि नहि लेबै हम सब, हाथ नहि धोबू। खा रहल छी। एहिमे दू ना मोन दे। भेंट भेला हल्का फुल्का दवा। फुजबो नहि, अथियो नहि। लाइन होटल जेना सौंफ मिश्री सेहो धऽ देलियै। एहि बेर घर भैया हमरो सबके चिन्ता केलखिन हेँ, सौंफ मिश्री सेहो धऽ देलखिन। देखियौ भैया, सब विदा भेल। एखन हमसभ अहाँके भोज खा कऽ रेस्ट कऽ रहल छी दुर्गा स्थानमे। एकटा अनुरोध अइ, जिनका ओहिठाम भोज एके बेर टकरा जाइए तऽ भोज उठा लियौ। हमरा सबके बहुत अफसोस होइए भोज छुटि जाइए। की रे भाई, आइ कक्का एहिठाम छुटि गेल, बहुत अफसोस भऽ रहल अइ। चलो एखन। हे देखियौ, सब अहाँके एतऽ रेस्ट कऽ रहल अइ। ई कतहु नहि भेटत, जोड़ा नहि छै दुर्गा स्थान। एते सुन्दर हवा। अपना सब बुझियौ गाँवमे बम्बईके आनन्द लऽ रहल छी, जुहू बीचके बैस। गाँव में हेबो नहि। हँ, एक नंबर हवा आबै छै। पानिओ कुचि जेतै तैयो नहि बनतै एहन गाँव। देखियौ। प्रणव सेहो एक साल नौकरी केने छै बम्बई में, जिमे वाला में। हँ, एक साल नहि, 8-9 महीना। हमरा ई गप। हँ, 8-9 महीना मुम्बईमे जॉब केने छी ओहि टाइममे। चलू तहन, आब अगिला ब्लॉगके इंतजार करू। कखन भोजे चलतै, भोजके लगातार छै।